नमस्कार मिथिला, हम कुंदन झा अहाँ सबके आइ फरीदाबादके सूरजकुंड मेला घुमबै छी, जकर शुरुआत 1987मे हरियाणा पर्यटन विभाग द्वारा भेल छलै। ई छै कार्निवल, जाहिमे विश्वके कोना कोनासँ जे छै कलाकार सब आयल छलखिन आओर अपन कला देखेने छलखिन आओर हजारोके संख्यामे भीड़ छै एतऽ आओर बहुत बढ़िआँ तरीकासँ ई आयोजन भेल छै। आओर सिर्फ आओर सिर्फ कलाकार सब जे छै सिर्फ कार्निवले टामे नहि, हरेक देशके एतऽ स्टॉल लागल छै आओर ओहि देशके जे पॉपुलर चीज सब जे जेना इटलीके भऽ गेल, श्रीलङ्काके भऽ गेल, एहिना मतलब हर लगभग हरेक देशके जे छै स्टॉल लागल छलै आओर बहुत बढ़िआँ तरीकासँ जे छै मतलब ओतऽ देखायल गेल छलै। ई देखियौ, जिन जिन भेटल छलै, डाकू भेटल छलै, बहुत एहन एहन तरीकाके कलाकार सब, मतलब कि बहुत मजा मजेदार छलै। ओतऽ एकटा मिथिला पेन्टिंगके सेहो बहुत जगह स्टॉल लागल छै, जकर वीडियो हम डालने छी। आओर कार्निवल अहाँके पूरा देखबाक यऽ तऽ सेहो नानी कहानीपर लाइवमे मौजूद छै। किछु दिन पहिले एतऽ एकटा घटना भेलै, झूला खसि पड़ल छलै, जाहिसँ बहुत आदमी भीड़ कम भऽ गेलै, लेकिन तैयो एतुका रौनकता जे छै देखियौ, पूरा मतलब लाइट वगैरह बहुत बढ़िआँ छलै। आओर ई हैया अपन महादेव जी, तऽ एक बेर हर हर महादेव सेहो कमेंटमे अपने सब लिख दियौ। आओर बिहारी छै तऽ फूड हेबे करतै, बिहारी फूड एतऽ लिट्टी वगैरह सब किछु छलै। आओर कृष्ण लीला सेहो भऽ रहल छलै। ओपन स्टेज छै, जेना मिथिला हाटमे अपने अहाँ सब गेल हेबै तऽ देखने हेबै, तऽ ओहिसँ पैघ एतऽ ओपन स्टेज, जाहिमे देख रहल छी, हमहूँ बैसल छियै आओर देख रहल छियै। आओर वएह देखियौ, साड़ीवला जे भेल छै ओ देखा रहल छलै। बहुत बढ़िआँ, बहुत मनमोहक ओतऽ दृश्य छलै। घुमैमे तऽ बड्ड नीक लागल। आओर ओहिके बाद जे छै अहाँ बहुत सारा चीज लऽ सकै छी घर सजबैके लेल, डेकोरेशन करैके लेल, बहुत नीक लागत अहाँके। एक बेर अपनेसँ जरूर जायब। आओर हैया देखै छी गुलाबके फूल ककरो देबाक अइ तऽ सेहो दऽ सकै छी। हमसब कचौड़ी सेहो खेलहुँ। आओर ई एहिना गेट सब बनल छै, हरेक स्टेट हरेक देशके अपन स्टॉल लागल छै खाना पीनाके, मतलब हरेक देशके, मतलब हरेक राज्यके हिसाबसँ खाना सेहो भेटै छै ओतऽ। अफगानी, मतलब हरेक देशोके हिसाबसँ खाना छै ओतऽ। आउ, घुमू, नीक लागत। दिल्लीसँ जेबै तऽ गेट नंबर 1सँ एंट्री करब, फरीदाबादसँ जायब तऽ गेट नंबर 2सँ करब। लास्टमे ई पान खाइत हम ओतऽसँ निकलि गेलहुँ, मुँहमे